स्वच्छ एवं स्वस्थ मनोरंजन हेतु सब्सक्राइब करू चैनल अपन मनोरंजन आ लेटेस्ट वीडियो अहाँ लग सबसँ पहिले पहुँचे ताहि हेतु बेल आइकन के अवश्य दबाउ। रामा। हाँ। रे रामा। की? किया ओकरा फाड़ै छी, की भेलो? कहलहुँ अहाँके जूता कीन देला तऽ नहि कीन दै छी। जूता की करबी? बाढ़ि आयल छलै, देखै छियै थाल खींच पानि लागल छै, से सौंसे पैरमे पानि लागि गेल, तहन जूता कीने तऽ जूता नहि कीन दे। अच्छा सुन न, अब काज सब कर न, जूता खरीदिए। नहि, हमरा जूता कीन दिए। रामा। हाँ। जूता खरीद। नहीं। दोस्त। हाँ दोस्त, एला। की बात है? हाँ। तब तो बैस बैस। कहियो घूमैत फिरैत चलि एलियै, कहियो बहुते दिन भऽ गेलै दोस्त के भेटला। हाँ। की तोहर सब बढ़िया? हाँ, ई किया मुँह तू फूले ने छौ? ए दोस्त मालिक, कल जूता कीन दिला तऽ नहि कीन दैया। हे, ठीके कहै छौ, तोरा धिक्कार, नाक कटा दै छै तू हमर। अरे जे भी आबै छै बात ताबे तू- बुझही ना। इएह दुआरे तोरा एहिठमा रखबेलियै। छै कि नहि अखनो कह, तोरा कोनो दिक्कत छै? देख एखन तऽ किया पानि मे रूसल दिक्कत पानि फूलल लागल। छै उ? आ पता नहि ओकरा की भेलै हँ, किछु भऽ गेलै हँ कि की। जूता लेबी रामा तू? हाँ जूता लेबै। दोस्त देख, इज्जत के सवाल छौ, हमरा बेइज्जती बर्दाश्त नहि छौ, तू खरीद ले जूता। अच्छा ठीक छै रामा, जो तऽ कुर्ता लऽ कऽ आ तऽ चलै छी बाजार। जो जो। हाँ हाँ, जल्दी आ कुर्ता लऽ कऽ। तहन और सब हाल समाचार? देखते छी समय केहन खराब भऽ बाढ़ि गेलै। तोरो नुकसान केलकौ? ए बड नुकसान केलकौ। नहि की कुछ नहि बचलै। बिया तिया छौ? नहि। हमर तऽ सबटा दहा गेलै। दोसरा फोन लिअ केलियै। अपन कुर्ता, चलू। आब तऽ सही से बाज जे मैं पहले हमरा जब तक जूता ने तब तक चलू, फेर जूता कीन दिअ। अच्छा ठीक छै, चल गाड़ी ला रामा, जो गाड़ी ला के। आ गाड़ी देलियै से ककरा? आ गैरेज में गेलै ठीक करै लए। तहन जेबै केना? तकर जोगाड़ हम करबै ने, चलू ने, अहाँ पहिले तैयार हो ने। पहिर दोस्त कपड़ा पहिर। हमरा लग पाइ नहि छौ। नहि छै तऽ की? जूता खरीदे टा लए पाइ छौ। हाँ तऽ ठीक छै, चलू ने, हम लऽ जल्दी छी ने अहाँके। चल चल दोस्त, तू कनि घूमने चल आबै छी। चल घूमि लै छी, की करब, एनाहितो बैठले रहै छी। की आब खुश छै ना? जब तक जूता नहि आनते तब तक। अरे बुड़बक, तऽ आब तऽ खरीदबे देबौ ने करबौ। हाँ तऽ चलू ने। चल ने, खरीदा दै छी। और दोस्त की सब? अब मिला मालिक आबि गेल टेम्पू। टेम्पू आबि गेलै। हाँ। पाइ नहि छौ हमरा लग। आउ ना, आउ ना। भैया यौ मालिक। ए कतऽ जेबा? भैया मालिक, एहि टेम्पू पर नहि चढ़ो, ओकरा चलबल नहि होइ छै यौ। कतऽ जेबा? हम तऽ जेबै, लेकिन तोरा चलबल नहि, तोरा पर नहि चढ़बऽ। चलबल नहि छै तऽ तू ही चलबै छ, हम नहि चलबै छियै तऽ। की भैया पर तोरा चलबल होइ छ? चलबै। मालिक, एहि पर नहि चढ़ू। एते सवारी बैठा के चलबै छियै कि नहि चलबै छियै? ए कतऽ जेबै? बैठू बैठू। मालिक, एक टेम्पू पर नहि चलबै, चलबल नहि आबै छै। हाँ? एकरा चलबल नहि आबै छै। तू केना चलबल नहि आबै छै, तू ही चलबै छ? तऽ के है तोरा चलबल होइ छ? चलबै नहि छै तऽ एते दिन से चलबै छियै कि नहि चलबै छियै? कहै छी मालिक, एकरा नहि चलबल होइ छै। तऽ हम की करियै कही ना? ए, तोरा टेम्पू पर नहि चढ़बह हम। ए चलबा, तू ही चलबै छ एते दिन से, हम नहि हे हे चलबै छ। हे एना किया है? एना किया? तोता हो तोता चलो। चलावा चलावा, बैठ के चलावा तऽ। हम नहीं चलेबै, चल तू। चलावा ना तऽ। चल चल बैठ। तू ही चल के चलावा ना। तो बैठ, दगा दे चला का। हाँ तऽ बैठ। बैठ मालिक, बैठ बैठ। बैठ, चलावा चलावा। तू पला के बैठे ना। ए, तू चलावा ना, बैठा बैठल नहीं छै, हम एतऽ बैठे छै, बैठा चलावा चलावा चला चलावा चला। देखा ना। चल रे रामा। आइ तोरा बैठ गेलियै? हम बैस गेलियो, चल। ठीक छै, ठीक। आइ तोरा नाना के चलावा पड़ता, आइ आ, पता देखे तऽ- चलता है केना तू देखे चलै छै। तोरा केना चलबै चलावा। छै। हाँ। चलावा चल, छै रामा की नहि रौ? हम रामा, एक कोना नंबर चलाबै चलबल आबै छै। एक नंबर। हाँ, देखे आइ चल। नाना से भेंट हेतै, आइ तखक ना केना चलाबै छै। देखैत रह केना गलत बात नहि बजाउ, गलत बात नहि बजाउ। ए, तू चुपचाप रह, चलबै के बात भेल छै, चलावा। हाँ, चलेते, लेकिन गलत बात नहि। नाना किया नाम लै छ तू? रामा बड़ नीक चलबै छै। रामा बड़ नीक चलबै छै। देखलहा कतेक नीक रामा। चलबै छै। हाँ हाँ। कहिया सिखली तू रौ? ए मालिक, नहि पूछू, हम एक टेम्पू अरे हमर खोजलाहा नौकर है ने। बताओ, तोरा तोरा तऽ एगो ऑटो खरीद कऽ दऽ देबो तऽ तू चले में। हाँ एकदम, की देखा ना कतेक नीक चले है गाड़ी। मन लागै छौ चलबै मे? किया देख गड़बड़ चले छै? तऽ हमरो ठीके यार। हाँ चल। हमहूँ फ्री में बैठल जाइ छी, अपन चलबै या सवारी। आब तोरा घाम छोड़ा देबा घाम। मर्दे अपन टेम्पू पकड़ा, हमरा बात नहीं कहते रहने। पहिले एतऽ टेम्पू चलाबै। अरे आय आय आय, एना क्या करै मालिक, छी रे? उतरू, ए, ए, मालिक। क्या है? अपन टेम्पू ला। अपन अपन ला। उतरू मालिक, उतरू। जा। हम आवाज बढ़ा दै छी। जा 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 जा। बाय। घाम जा झोरा जा देलक। बाय। जा। देखलियै मालिक एते अबाक छलै ने, टेम्पो में चललियै आ पाइयो नहि देलियै। बड़ा नीक, बड़ा नीक, बड़ा नीक। चल कर चल दिया जे नौकर। चल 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 चलो, आप हमरा जूता कीन हाँ, दिअ। चल चल। मालिक मालिक है दुकान, आओ। आओ आओ आओ। चलू मालिक। आओ। देखियौ। आओ, की सेवा करी? की सेवा करब मालिक? चलू कनी काल जाबे टांगे जात। हे, दोकान पर एलियै हन तऽ ई बजै के टेक्निक छै? तऽ सेवा मतलब की आओ। कहलियै? मालिक आओ। आओ। देखियौ। हाँ हाँ। ठीक से बाजै। कहलखिन जे सेवा की कयल जायत, हमरा भेल कि जाते पीते तऽ कहै छै। अच्छा, सुन सुन। हैं? दुकानदार केना कहलियै यौ। हाँ हाँ, ई बड़ा तंग कऽ देने। की? एकरा एगो जूता चाही। केहन जूता दियै? कमे समय वाला दियौ ने, काम चलाओ। एम्हर आउ, एकात एतऽ आउ। क्या नंबर लगैया? पैर में नापि कऽ देखबै, हम नंबर नहि बुझै छियै, पैर में पहन कऽ देख लेबै। अच्छा। ई नहि, दोसर देखब, ई नहि। है, देखियौ, देखी ने रे रामा, बड नीक छै। नहि मालिक। देखी ने। दोसर नहि, ई नहि नीक छियै। हाँ? नहि नहि, दोसर देखब। ई कोन जूता सब अहाँ निकालि छी यौ? अहाँ देखियौ ने। आइ रौ बा, ई केहन उज्जर आ रहा छै, देखियौ रंग केहन नीक छै, देख। नहि, हम ई वाला नहि, नीक वाला दिअ। एक हौ, की करबै, केना केना झेलै छी से तऽ हमही बुझबै। तऽ ओ दू रंग बिरंग के किरण चित्र बितिर पारल छै, हमरा नीक वाला चाही। हाँ, ई ई फाटले केना? नहि, केना नीक छै। आइ काल्हि सुनी। नहि, अहाँ मालिक नहि कुछ बुझै छियै, हमरा नीक वाला चाही। सुन ना हमर गप सुन, खाली अपने मन तहन से बाजल जाइ। कहियौ। बढ़िया चीज देलियै, बुझबे नहि करै। आइ काल्हि के डिजाइन छै ई। तऽ डिजाइन छै, हमरा नहि नीक लगैया अहाँके। सिंपल वाला दऽ। देखियौ मालिक, एके रंग के जूता चारि बेर पाँच बेर तखन से आनैया, देखाबैया। आरो एके रंग नहि छै। हाँ, ई तऽ बड़ नीक बुझबै छौ रामा दो। हाँ, ई कनि पहिले पहिर के देखी। तू पहिले पहिर के देखी तऽ पैर में होइ छौ कि नहि। रुक रुक रुक, ना नहि, आइ पन्नी दियौ। थाल ताल लागल छौ? पन्नी लऽ के चेक करू। पन्नी पहन के पहिले चेक करबै। हाँ, चेक करी ना। पन्निए पैर में पहन लिया। ई छोट होइ छै मालिक, कनि दोसर। अच्छा, लऽ। अच्छा, याद है, कनि नमहर दऽ के एने मे। ई लगैया जेना ठीक अछि। ठीक छौ? हाँ, ई ठीक छै। निकला आरो बादो धाय धाय निकालते से नहि तऽ देखियौ यौ। निकालै छी, अपने जेना बुझै छी। देखियौ। देखी पहिर के। अरे, हाथ लगा कऽ पहिर ने गधा। मालिक, दोस्त मालिक, अहूँ कखनो कखनो बड्ड बाजि लै आ छी। नहि तेरे लेट होइ छै, देख दुकानदार के तऽ परेशान करै छी। ई मालिक ठीक छै, लेकिन एहि पैर में लगैया जेना बड़ ढिल्ला रहे। हाँ। एकटा पैर में ठीक छै, एगो पैर में लेकिन बड़ा ढिल्ला बुझा पड़ै छै। से किया रौ? किछु बुझाइए ने पड़ैया, एगो पैर में बड़ ढिल्ला, ई पैर में बड़ ढिल्ला बुझा पड़ै छै। यौ दोस्त। की भेल मालिक? एकरा पैर तरफ देखी, कह ई बता छै कि नहि छै। अहीं ढिल्ला छै समझैयौ, तऽ हम ढिल्ला। समझेबै, हमरे पर अरे, कथी पहिरने छी देखी तऽ। आ जूता पहिरी ने, कथी पहिरने छी तू? ओ एहिमे चलि गेल रहै। बस, खच्चर नहि, गधा के खाली गधा के गधे रहि गेला तू सब। चलू मालिक, भऽ गेल जूता। भऽ गेलो, ले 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 ना जूता ले ले। चलू मालिक। ले ले। हाँ, ले ले। अरे कर नीचा पहिर ले। अहाँ मालिक नहि बुझै छियै, पैर में पहिनबै खिया जेतै। अरे भाग, पहिरे ले की कर जाइ ले। चलो चलू, अहाँ चुपचाप। आ, भऽ गेलो, खुश भऽ गेलै? हाँ, ठीक छै। चलू दोस्त मालिक, चलू। पाइ नहि देतै? ओ पाइ दऽ दियौ, दियौ पाइ दियौ। अच्छा, ठीक छै। कते भेलै? 100 रुपया। 200? की हेतै तऽ? 250 में बेचै छियै मालिक। अच्छा, 50 टका लऽ लिअ, लिख ले। 50 टका? हाँ। 150 दिअ ने। चीज केहन पसन्द केलकै हन से नहि देखै छियै? से तऽ छै बहुत नीक। अच्छा, चल, राख राख। अच्छा, आ कोनो बात नहि, अबै छी दऽ देब। ठीक छै। चलू चलू मालिक। खुश छी ने? खुश छै ने? हाँ, ठीक छै। ए, ठीक छै, चलू। आ पैर में पहिर पहिर ले ले ने। है, खिया जेतै अहाँ नहि बुझै छियै है।